दीनानाथ, आओ साखी रही। आओ दीनानाथ, होइत होइत होइत। तोहर नाम की भेलो? ओ सेवक, ओ हम बिजली देवता बजै छियौ। तऽ लाइन किया नहि अबै है? कोना तो लाइन? बही चौके फ्रिज त्रिज बड़ चलबै छै, भरपूर खाना नहि मिलो तऽ लाइन कतऽसँ तऽ नहि एतौ लाइन। आ बाबा, ठीक है। औ, देब औ, सब कथु मिलतो कनी। औ, हम कुछो नहि लेबौ, बस हमरा अर्थी में खाली पानि डालैत रही है। आओ दीनानाथ। अच्छा, ठीक है। ओ बाबू, आओ। ओए, तोरा गाँव के फ्रेंचाइजी के हो? ओ उ तऽ हमरा नहि मालूम, हम नहीं अनपढ़ मालूम हो तो गवार लाइन छी। नहीं तो बिजली बिल कते नहीं जमा करो? महादलित टोला में बिजली बिल कोई देलको नहीं देलको? आ बाबा, ठीक है, अब हम तऽ दऽ बाबा। देलियै ना। ओ बाबू। दै है, बिजली बिल दै है, तैयो नहीं लाइन दी है। ए, तू झूठ बजबे? अभी ये सबटा लाइन काट देबो पूरा गांव के। नहि बाबा, से नहि करब। दिन के दै है आ रात के भरि रात गोल कऽ दी है। दीनानाथ। की कह चाहे छ? एनाहिते गोल रहतौ। हवा के लेल बहै है। हवा हम नहीं छुबो, हवा देवता हम नहीं छु। लाइन छू तब ना पंखा चलतो। आ, आओ, जाइ छु। नहि नहि, रहल। आओ, जाइ छु। ओ दीनानाथ, ओ साखी रहियो।